मिथिलावासीके गोर लागैत आइ अहाँ सब सङ्गे शेयर कऽ रहल छी मधुश्रावणीसँ एक दिन पहिले जे बैसैसँ एक दिन पहिले नहाय खाय आओर उठैसँ पहिले एक दिन नहाय खायके तैयारी जे लगभग एके रङ्ग होइ छै। तऽ सबसँ पहिले भगवती गीत हेतै, जिनका भैरवके गीत छनि भैरव गीत हेतनि, धर्मशाल धर्मराजके गीत हेतनि आ पबनैतिनके नहा सुना कऽ पटोर पहिरा कऽ कनि पटमाइश कऽ देल जेतै। आब सबसँ पहिले जे छै से जाही जूही लोढ़ि कऽ आनल जाइ छै। तऽ सबसँ पहिले चङ्गेरामे अहाँ जाही जूही लोढ़ि कऽ लऽ आनू, जाहिमे सँ लाल फूल अलग कऽ लिअ, पियर फूल अलग कऽ लिअ, ब्लू फूल अलग कऽ लिअ, उज्जर फूल अलग कऽ लिअ, सब फूलके अलग अलग कऽ लिअ, जाही जूही अलग कऽ लिअ। आब एहिमे काँच हरैद, कुसुमके फूल, मेहन्दीके पात आर काजर पारल आ सिन्दूर घोरल राखि लियौ 15 आ चानन घसल सेहो रहत। राखि लियौ 15टा हेबाक चाही सभटा। आब सभ फूलके अलग अलग पीस लिअ आओर अलग अलग जाही एकटा जे छै से सभटाके मिला कऽ जाही जूही सेहो पीस लिअ आ सभटाके चङ्गेरामे राखल मैना पत्तापर सभटाके राखि लिअ। आब जे छै से एकटा पिढ़िया लऽ लिअ, ओहिपर कनि पिठार दऽ कऽ कनि हरैद दऽ कऽ ओकरा ढोरि दियौ, चूँकि अखरे पिठारसँ नहि ढोरल जाइ छै। आब सभसँ पहिले 15 ठाम जे छै से नाग बनतै। तऽ सभसँ पहिल नाग जे छै से सिन्दूरसँ बनतै। तऽ एहिठमा मूड़ी पेनीसँ नागके पड़तै, लेकिन अहाँ मूड़ी दे पेनी देबैसँ पहिले पता कऽ लियौ जे पबनैतिनके बाल बच्चा होबैवला छनि कि नहि। यदि अगर होबैवला छनि तऽ जे छै से मूड़ी पेनी नहि बनतै, खाली लहरिया बनतै। आब सिन्दूरके नाग बनलाके बाद काजरसँ नाग बनाउ, ई दूटा इम्पोर्टेंट अछि। एकर बाद सँ नाग बनाउ, ई दूटा इम्पोर्टेंट अछि। एकर बाद अहाँ काँच हरदिसँ बनाउ, कुसुम फूलसँ बनाउ, मेहदीसँ बनाउ, जाही जूहीसँ बनाउ आ जतेक फूल छै सभसँ बना कऽ 15टा नाग लिखायत। तऽ 15 प्रियापर लिखलाके बाद ई जे जतेक बचल छै जाही जूही, एहिसँ जे छै से 12 दिन नाग लिखल जेतै। 12मा दिन साँझमे फेरसँ सभटा चीज अहिना पीसल जेतै। तऽ देखियौ पीढ़ियापर जे छै से जाही 15टा सुपारी रङ्गि कऽ आ 15टा सिक्काके सेहो ओरियान कऽ कऽ राखू जे पीढ़ियापर नागके ऊपर पसारल नाग एहिठमा आ चङ्गेरामे जाही जूहीसँ पिसा कऽ रखा गेलै। आब एहिठमा जे छै से मैना पातपर 108टा नाग लिखल जेतै। तऽ बहुत ठाम जे छै से सिन्दूर काजर जाही जूहीसँ नाग लिखल जाइ छै, हमरा सबके पिठारेसँ लिखल जाइ छै। तऽ अहाँ अपन जिनका जे होइ छनि तहीसँ लिखू। अगर एकटा पर 108टा नाग बनि जायत तऽ कोइ बात नहि, नहि तऽ 2टा मैना पात सेहो लऽ सकै छी। तऽ एहि ठाम यदि पबनैतिनके होबयवला हेथिन तऽ नागमे मुड़ी पेनी नहि पड़तै। अहाँ नाग लिख लिअ। तऽ ईयरबड्ससँ हम लिखलियै, बहुत इजी होइ छै एहिसँ लिखला लिखबमे। आब एहिठमा खटबार लिखबै तऽ खटबारके लेल सूर्य चाँद नव नवग्रह सेहो बनतै। आब खटबार लिखलाके बाद एहिठमा देखियौ जाही जूही सेहो पिसा गेल। तऽ ई सब काम दिनमे हैत। आब साँझवला काम हैत। साँझमे जे छै जे अहिबाती गौरी नैवेद्य बनेथिन हुनका अहाँ नया कपड़ा पहिरा कऽ खोँइछ दऽ दियौ, भगवानके गोर लगा लिअ। धान लऽ लिअ, ललका धान अछि तऽ ठीक अछि, नहि तऽ कनि रङ्ग दऽ कऽ रङ्गि दियौ। आब एहिठमा जे छै से गुड़के थुड़ि कऽ ओहिमे पानि दऽ कऽ फूलै लए छोड़ि दियौ। आटामे कनि ड्राइ फ्रूट्स आओर घी मिला कऽ बढ़िआँसँ मिक्स कऽ लियौ। धानके 2टा यूज हैत, कनि लावा भूजल जायत आ कनि धान जे छै पुरहर पातिल सब तरमे सेहो पड़तै। आब एकरा बढ़िआँसँ मिक्स कऽ दियौ आ चनाइके दही सेहो जमायल जेतै, तहू तरमे जे छै से कनि कनि धान पड़तै। आब देखियौ गौरी गीत गाबैत गौरी नैवेद्यके तैयारी होइ छै। तऽ गौरी गीत आओर बिसहर गीत दुनू गबाइ छै, किया तऽ लावा सेहो भूजल जाइ छै। आब घोरलाहा गुड़के पानिसँ आब जे छै से गौरी नैवेद्यके आटा सानल जेतै आ सानि कऽ तैयार कयल जेतै। तऽ एहिठमा आटा आब जे छै से सना गेल छै, तैयार भऽ गेल छै। आब गौरी नैवेद्य बनतै। तऽ गौरी नैवेद्य ठकुआ जकाँ बना रहल छी, अहाँ खजुरो जकाँ बना सकै छी। 15टा बना लिअ, 17टा बना लिअ आर जे छै 21टा बना लिअ। आ लेकिन मोस्ट इम्पोर्टेंट छै जे गुना मुना जरूर बनतै, यानि चरकुट्टा आ घुरमौआ। तऽ चरकुट्टा अहाँ 5टा 7टा बना लिअ, 9टा बना लिअ आ घुरमौआ ओहिना 5टा 7टा 9टा बना लिअ। तऽ चरकुट्टाके 4 कोन निकालियौ आ घुरमौआ बनबैके लेल लम्बा रोल कऽ लिअ, दुनू तरफसँ घुरमा दियौ, एहि तरहसँ मोड़ि दियौ। तऽ जे देखियौ घुरमौआ बनि गेलै। तऽ एहि तरहसँ से सभटा गौरी नैवेद्यके बना लिअ। सभ कोइ मिल कऽ बना सकै छी। गौरी गीत गाबैत बिसहर गीत गाबैत एकरा बनायल जाइ छै। तऽ एहिठमा देखियौ सभटा गौरी नैवेद्य घुरमौआ गुना मुना जकरा कहै छै सभटा बनि गेलै। आब जे छै से एकरा बनायल जेतै। तऽ सभसँ पहिले लावा भूजि लिअ। लावा भुजलाके बाद घीमे या सरिसो तेलमे एकरा सभटाके ठकुआके आओर गुना मुनाके सभटाके छानि लिअ। तऽ देखियौ एहिठमा जे छै से सभटा हम एहिठमा घीमे छनबा रहल छियनि, जयवती बना रहल छथिन। आ एहिठमा सभटा गुना मुना ठकुआ सभटा छना गेलै, अहाँ देख सकै छी। तऽ आब एहिठमा गौर बनतै तऽ काँच हरदिके सिलौटीपर पीस कऽ, रुख कऽ पीस कऽ, 4टा नीचाँसँ कोन निकालियौ, ऊपर गोल कऽ दियौ, तऽ एहि तरहसँ पान पत्तापर राखि कऽ गौर बनि जायत। आब चेनाइके 5टा या 7टा दही जमायल जेतै तऽ तकरो दही जमा कऽ राखि लिअ। ई सभटा रातिमे हैत, मने खोँचि लेबै सब, आगूवला जतेक काम अइ सभटा रातिमे हैत, ओहिसँ पहिलेवला काम दिनमे हैत। आब देखियौ सभटा तैयारी भऽ गेलै तऽ पबनैतिन जे छै से पूजा करै लए बैसि गेलखिन। तऽ आब गौरी नैवेद्य दऽ कऽ पूजा करथिन। ओहिठमा चेनाइके दही सब सेहो पसारि देल जेतै, मैना पत्ता दहिना तरफ राखल जेतै। तऽ अहाँ देख सकै छियै सब तैयारी भऽ चुकल छै। तऽ यदि अहाँ सबके कनियो हमर वीडियो पसन्द आबैत हुए तऽ लाइक करू, शेयर जरूर करू, ताकि सब सखी बहिनके एहिसँ शायद कनि जानकारी भेटनि, लाभ भेटनि। तऽ हम चाहै छियनि जे सबके एहि हमर वीडियोसँ कनि तैयारी करैमे सहूलियत होइन, तऽ जरूर अहाँ सब शेयर करियौ। अहाँ सबसँ विशेष आग्रह अछि जे एहि वीडियोके जते भऽ सकै ओते शेयर करियौ। यदि अहाँ हमर पेजके फॉलो नहि केलहुँ हेँ तऽ फॉलो करू, अपन कमेंट जरूर लिखू, अहाँ सबमे की सब होइए सेहो लिखू, अहाँ कतऽसँ हमर वीडियो देख रहल छी सेहो लिखू, ताकि अगला वीडियोमे हम हुनकर thanks कऽ सकियनि। तऽ अहाँ सबसँ विशेष उम्मीद के साथ हम एहि वीडियोके एहिठमा समाप्त कऽ रहल छी। आब मिलब नया वीडियोमे, नेक्स्ट वीडियोमे अहाँ सब साथे फेर मुलाकात हेतै। तऽ जरूर अहाँ सब एहि वीडियोसँ लाभ उठाउ। जय मिथिला, जय।